की नाम है अहाँके? फूलो देवी। की भेलै, किया तक तमसा? तमसायल ओहि दुआरे छियै जे बनै जे छै तऽ लोक इन्दिरा आवास दियाबै छै, लोकके की कहै छै, पैखाना रूम दियाबै छै, सबकिछु कराबै छै, रोड बनबाबै छै, आ चोर नाइट सबचीज अपने कए लेलकै, अपने धए रखलकै, सबकिछु राखि लेलकै। एहिसँ की केलकै ओ? तऽ अहाँ सबके पंचायत में कोनो काज नहि। हमर दुल्हा जे एक दिन गेल ओकरा बेटाके राशन कार्ड बनबै लए, से तऽ घरसँ निकलि कऽ तू बाहर एबे नहि कयल, चले जाओ तुम, चले जाओ, हम जाता है दोसरा जगह। की नाम छै बाबा अहाँके? भुवनेश्वर चौपाल। की सब काज भेलै मुखिया जी द्वारा 5 साल में? कोनो काज नहि भेलै सर। 80-85 घर चौपालके छै, 80-85 घरमे ओ किछु नहि केलथि, किछु नहि केलथि, किछु नहि केलथि। 5 साल में एकोटा काज किछु नहि केलथि। झूठ बाजब? अगर अखन हम झूठ कहि दी आ ओ मुखिया आबि कऽ जे 5 गोटा बीचमे देखा देबै ई काजके कए देलकै हो, तखन तऽ हम बुड़बक भए गेलहुँ। अधिकार छै ने, आबि कऽ देखा सकै छै, देखा सकै छनि। ताहि दुआरे हमरा चौपालके टोलमे 80-85 घर छी, कोनो काज नहि केलथि। हे एते एते पानिमे खड़ा छी आ जहाज पर हेबा बैठल छै, हँ लिख लेलक गेल पड़ा। वर्षा बरसै छै, पानिमे ठाढ़ छी सब प्राणी, तेँ हुनका बुझा एकटा पन्नी नहि देल भेलै जे ओहिमे रहल, पन्नी नहि देल भेलै, एते एते कष्ट छै। सब मदद मंगलियै ने ओहि समय? खूब मांगलियै। की कहलथि तखन? हैया हैया कल भेट गेल, परसू भेट गेल, अहाँ आउ। तऽ अहूँके नहि भेटल छै घर द्वार ला पाइ पैखाना? किछु नहि, अपना कमाए कऽ बनेने छी, घरवला कमाए कऽ बनेलक हन सब चीज। मुखिया जी द्वारा कोनो काज 5 कोनो साल काज नहि, किछु नहि। जय मिथिला, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिरर के चुनाव विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। और एहि कार्यक्रम के लऽ कऽ हम सब पहुँच गेल छी मधुबनी जिला के मधेपुर प्रखंड के महिसाम पंचायत। महिसाम पंचायत के सिकरिया गांव छियै और ई वार्ड नंबर 1 छै। एतुका के स्थानीय लोक सब हमरा सब संगे छथि, हुनका सबसँ बात करब और जानऽ के कोशिश करब जे पछिला 5 साल में गुलशन आरा कतेक काज हिनका सब लए केलखिन हेँ, सरकार द्वारा जे योजना सब छै तकर कतेक लाभ हिनका सब तक पहुँचेलखिन हेँ, चाहे ओ प्रधानमंत्री आवास योजना में घर बनेनाइ होइ या शौचालय बनेनाइ, तऽ कएटा शौचालय ओ अपना पंचायत में बनेलथि हेँ या कएटा घर हिनका सब तक पहुँचेलखिन हेँ। ओहिसँ पहिले जे लोकनि हमर सबके वीडियो यूट्यूब पर देख रहल छी, हमर सबके यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ और जे लोकनि फेसबुक पर देख रहल छी, फेसबुक पेजके लाइक और शेयर जरूर करी। तऽ चलू हिनका सबसँ बात करै छी और जानै छियनि जे मुखिया जी कतेक काज केलखिन हेँ 5 सालमे। की नाम छै काकी अहाँके? रामवतिया देवी। की सब काज भेलै पछिला 5 सालमे? कुछो नहि भेलै, कुछो नहि। अहाँके कोनो घर तर लए पाइ नहि भेटलै? नहि, नहि भेटलै। पैखाना बनेने छियै? नहि, नहि बनल छै, नहि बनल। तऽ मुखिया जी के जाकऽ कहलियनि जे हमरा घरके पाइ दियाउ या चाहिए? नहि दिअ। नहि। वृद्धा पेंशन भेटैया? हँ, वृद्धा पेंशन बुच्ची भेटैया। भेटैया। अहाँके की नाम छै? कौशल्या। सब काज भेलैया 5 साल? किछो नहि भेलै हन। कोनो काज नहि? नहि। घर तर नहि बनेलियै? नहि, घर अपना कमा कऽ बनेलकै। एगो अथी मसो माथी देबे ने केलक ना, एगो बूढ़ा पिलसीमा ओ की देत? के जाकऽ कहने रहियनि? 7 बेर गेलियै, पैसो लए लेने छै आगे। कथी के पैसा? ना लिख दिअ से तऽ लिखे ने देलक, घुरि कऽ चलि एलहुँ। कथी के पैसा लेने छै? ओ लै ला गेल रहियनि तब लेल? हँ, नहि कोनो काम कए दै छै। नहि किछो कहै छै। की नाम है अहाँके? फूलो देवी। की भेलै, किया तक तमसा? तमसायल ओहि दुआरे छियै जे बनै जे छै तऽ लोक इन्दिरा आवास दियाबै छै, लोकके की कहै छै, पैखाना रूम दियाबै छै, सबकिछु कराबै छै, रोड बनबाबै छै, आ चोर नाइट सबचीज अपने कए लेलकै, अपने धए रखलकै, सबकिछु राखि लेलकै। एहिसँ की केलकै ओ? तऽ अहाँ सबके पंचायत में कोनो काज नहि। हमर दुल्हा जे एक दिन गेल ओकरा बेटाके राशन कार्ड बनबै लए, से तऽ घरसँ निकलि कऽ तू बाहर एबे नहि कयल, चले जाओ तुम, चले जाओ, हम जाता है दोसरा जगह। के मतलब भेटो नहि केलखिन? भेटो नहि केलखिन ओ गुलशन आरा। मतलब ओ मुखिया जेथिन तऽ कतऽ जेतै लोक? ओ छथिन आब कतऽ चलि जाइ छलै से हम किया नहि गेलियै भेटो ने। वही बेरसँ हमरा गुस्सा लड़ल यऽ ओकरा पर। एते दूरी ठहरै छै ने पहिले। नहि, 5 साल में एको बेर एलथि है कि नहि अहाँ सबके? 5 साल में तऽ 1000 लाख बेर एलै, मगर केलथि नहि किछु, किछु नहि केलथि। आबै छथिन तऽ नहि पूछै छथिन जे ककरा की दिक्कत छै या? नहि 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 नहि, ई बात नहि, कहियो नहि, कहियो नहि। खाली एला और गेला बस। कहलियनि तऽ हुनका दुआर पर हमर दुल्हा गेलखिन, से जे कहलकै यौ एगो दस्तखत करू हमरा राशन कार्डपर दुनू बचबाके, से तऽ ओ घरसँ निकलि कऽ दुआर पर दरवाजा पर भेँट करै लए एबे नहि केलखिन। तऽ बनलै कि नहि राशन कार्ड? नहि बनल यऽ, के बना देत? नहि। तऽ राशन कार्ड नहि छै? नहि। घर तर लए पाइ भेटल छै कि नहि? हमरा आरके घर लए पाइ नहि भेटल यऽ बाबू। नहि। पैखाना बनेने छी? हम अपना कमा कऽ। ओ उम्हर पाइ नहि भेटलै? नहि। योजना से नहि भेटलै? नहि। पैसा तऽ मने 5 साल मे किछु काज मुखिया जी नहि केलखिन? कुछो नहि केलकै। अहाँके की नाम छै? हमर नाम फुलकांति देवी। अहाँके कोन कोन योजना मे लाभ भेटलै? घर तर किछु नहि ना लाभ, किछो नहि भेटलै। नहि शौचालय नहि भेटलै, नहि इंदिरा आवास भेटलै, नहि रोड दिएलखिन, किछो नहि ओ केलखिन। मतलब पछिला 5 साल मे केओ केओ गोटे के कोनो लाभ नहि केलखिन? कुछो नहि। आबै छथिन, किछो पुछबो नहि करै छथिन, अपन आबै छथिन, चेहरा देखा कऽ चलि जाइ छथिन। ई नल जल वाला पाइपलाइन गेलै कि नहि घर मे? लाइन पाइप तऽ देलखिन, मगर पानि नहि दै छै लाइन। की कहै छलियै अहाँके ने, मतलब पछिला 5 सालमे मुखिया जी एकोटा काज नहि केलथि? किछो काम नहि केलखिन, किछो नहि। नहि रोड दिएलखिन, नहि ककरो शौचालय नहि दिएलखिन, नहि बाथरूम, अथी बाथरूम देलखिन, नहि इंदिरा आवास, किछो नहि दिएलखिन। ई जे नल जल वाला पाइपलाइन छै से आयल छै अहाँ सबके? हँ, ओ लाइन तऽ देने, ओ पाइप तऽ गड़ल छै, पानि नहि पड़ल। पानि नहि आबै छै? कते दिन पहिले लगलै ओ पाइप? कते दिन, 5 सालसँ ऊपरे भए गेलै। पानि एको दिन नहि एलै? एको दिन नहि। अहाँके की नाम छै काकी? संझा देवी नाम छै। अहाँके कोन कोन योजना मे लाभ? कुछो नहि। हमरा अंगना मे एतेक पानि, भरि डाँड़ के पानि, घुरि के नहि अबैया हमरा अंगना। हमर अंगना ऊ छी, हमरा अंगना मे भरि डाँड़ के पानि रहैया, घुरि के नहि अबैया कोइ बेर। अपना सए बेटा अहाँ जाइ छियै ने कहऽ लेल? अपना सए बेटा कमेलक हन, घर बनेलहुँ। हम कहै लए जाइ छी हमरा अंगना मे पानि यऽ, आ ओ घुरि के नहि अबै छथि। नहि बाढ़िमे आबैया, नहि कोनो चीजमे अबैया। एतेक पानि रहैया हमरा अंगनामे आ एक बेर घुरि के नहि आबैया। केना हुनका की की करबै हमसब 5 सालमे से पहिले कहू। घुरि कऽ अयबे नहि केलथि हमरा अंगना कहियो। अहूँके नहि भेटल छै घर द्वार ला पाइप पैखाना? किछु नहि। अपना कमाए कऽ बनेने छी, घरवला कमाए कऽ बनेलक हन सब चीज। मुखिया जी द्वारा कोनो काज 5 साल काज नहि, किछु नहि, किछु नहि, किछु नहि केलथि हन, किछु नहि। की नाम है? सुनीता देवी। की कहै छलियै? हम कहै छलियै, मुखिया जी लग जाइ छलै, मुखिया जी अपने रहै छलखिन घरमे आ पब्लिक बौआयल घुरै छलै मुखिया जी सङ्गे, तऽ घुरि कऽ ताकबो करै छलै। बाढ़ि पानिमे लोक लोकक जमीनमे जाइ छलै पर पखैना करै लए, तऽ लोक गारि दै छलै, तऽ सब घुरि कऽ ताकलकै मुखिया जी? नहि, कहियो नहि। कहियो नहि, कहियो नहि आबै छथिन। कोनो पूरा टोलमे कोनो काज नहि? कोनो काज नहि केलखिन। किछो करतै तऽ पब्लिक लोक केना मरबे करतै है, आ लोकमे जेतै बात कथा सुनै लए? नल जल वाला सब लागल है कि नहि? नल जल वाला पाइपलाइन लागल है कि नहि? लगल छै, हमरा आरके, हमरा आरके नहि लगल यऽ, नहि। पानि नहि आबै छै? नहि, कहियो नहि। ई पोल सब पर लाइट लागल है अहाँ सबके टोल मे? हँ लगल, हँ लगल, हँ लगल छै, लाइट तऽ लगल छै। एक पोल छोड़ि छोड़ि कऽ लगेने छै? हँ। अच्छा, तऽ मने ताहिके बावजूद पछिला 5 सालमे कोनो काज अहाँ सबसँ आबि कऽ पूछनाइ नहि जे कोन? किछो नहि। अहाँ सब जाइ छियै तऽ भेटो नहि होइ? नहि, भेटो नहि। अपने एथिन आ चोर जकाँ एथिन आ चलि जेथिन से, आ लोक बौआयल घुरै छै, भागै छथिन तऽ केना? की नाम छै? हमर राजू देवी। की दिक्कत छै? सब चीजके दिक्कत यऽ, कछुओके नहि, नहि किछो दैया, नहि किछो, नहि इन्दिरा आवास, नहि कल बाथरूम, किछु नहि। अहूँ सबके नहि भेटल छै? नहि, ककरो नहि भेटल छै। पूरा टोल मे ककरो नहि? हमरा आरके नहि किछो भेटल यऽ, बुझलखिन। राशन कार्ड अछि कि नहि? हँ, राशन कार्ड यऽ। राशन कार्ड पर राशन भेटै छै? हँ। बाकी आओर कोनो योजना मे लाभ? किछु नहि, किछो नहि। देख सकै छी अपने सब जे लगभग जे मुखिया जी के कार्यकाल रहलनि हँ, ताहिमे मुखिया जी कतेक बेर जनता के बीच आबि कऽ हुनका सबके दिक्कत बुझऽ के कोशिश केलथि हँ, से जनता अपने मुँहसँ कहि रहल छथि। अहाँके की नाम छै दाइ? अमूल्या देवी। कनिक जोरसँ बाजू। अमूल्या देवी। की की काज भेलै मुखिया जी द्वारा 5 साल? हमरा किछो नहि खेलक केलक हन, खाली एकटा वृद्धा पेंशन टा कहलक, ऊटा दैया 400। वृद्धा पेंशन भेटै छै? हँ, हमरा भेटै छै। बाकी आओर कोनो योजना मे लाभ नहि भेटलै? कुछो नहि, कुछो नहि बाबू, एकटा खपटा नहि, कुछो। घर तर बनल छै कि नहि? नहि, किछो नहि। हैया देखै छियै खोपड़ी, इएह खोपड़ी अहीं के घर छी? हँ। अच्छा, पैखाना तऽ ई घर नहि बनल छै? तऽ केलै तऽ केना बनेबै? किछु मने मुखिया जी 5 साल मे कोनो काज नहि केलथि? कुछो नहि हमरा ओकर केलथि, किछु नहि केलथि मुखिया जी, किछु नहि केलथि। चलै छी, किछु गोटे आओर छथि, हुनको सबसँ बात करै छी। अहाँके की नाम छै? मुन्नी देवी। जोरसँ। मुन्नी देवी। की सब काज भेलै मुखिया जी द्वारा? कुछो नहि। राशन कार्ड के अप्लाई केलियनि तऽ कैलसिन भए गेलै। कते दिन पहिले अप्लाई केने रहियै? 1-1.5 साल होइ छै, 6 महीना। 1.5 साल। की दिक्कत भेलै, किया नहि बनलै राशन कार्ड? कहलकै नहि बनतै। किया से कारण नहि बतेलथि? नहि, कहलकै मतलब हमरा सास ससुरके छै ने, तऽ कहलकै ओहिपरसँ नाम हटबै लए, आ कुछो नहि भेटै छै, ककरो नहि। नहि भेटलै। की की कहै छियै? की नाम है अहाँके? बीला देवी। की कहै छलियै? घर इंदिरा आवास बेच लेलक, अंत्योदय बेच लेलक, बूढ़ा पेंशन नहि दैया। अहूँ नहि बनेने छियै घर? नहि। की मतलब पछिला 5 साल में अहाँ सबके टोल में कोनो काज नहि कोनो काज नहि, कोनो काज नहि भेल। खाना जे नहि बनल छै काकी, तऽ सब गोटे फेर बाधे बन जाइत हेबै? हँ, बाधे बन जाइ छै। दिक्कत नहि होइ छै? हैया बड़े के जे छै से बसबारि छै, ओहिमे लोक आर जाइ छै बाइजे भूखे गाड़े बाते, की करतै? के गारि दै छथिन? जकरा हम जाइ छी से गारि दै छै। जमीन पर जाइ छी, एहिके बावजूद अहाँ सब मुखिया जी लग नहि गेलियनि कहऽ लए जे हमरा सबके? मुखिया जी किछो नहि करै छै। कतऽ आबै छथिन आ चलि जाइ छथिन। अहाँके की नाम छै? लच्छो देवी। दादी, कनि हटि जाउ तऽ। की की कतऽ आबै छथिन, माने टोल पर आबै छथिन आ चलि जाइ छथिन? टोल पर आबै छै, आ हमरा तऽ घरो दुआरि छै, ओकरा झोपड़ीमे छियै। तऽ जाकऽ कहलियनि मुखिया जी के जे चाही? जाइ नहि छै, कहै नहि छियै। की तऽ कहै छै? करै छथिन, कहै छै वएह देब आ नहि देब। कोनो सुनवाइ नहि होइ छै। अहाँके की नाम है? हमर उर्मिला देवी। की कहै छलियै मुखिया जी मने पछिला 5 साल में सिर्फ एलखिन हँ आओर गेलखिन हँ? ओ तऽ आबै छथिन आ चोर नहि तऽ भागै छथिन, हुनका ओहि सबसँ कोनो लेनी देनी बात नहि छनि। लोकसँ नहि जरूरत? कोनो नहि। लोक हाक दैते रहै छनि पब्लिक आ ओ भागिते रहै छथिन। एखन वोट मांगा आबै छथि कि नहि? हँ, एखन आबै छथिन, एखन आबै छथिन। 5 सालमे जे आबै छलखिन तऽ ओ मतलब भीख मङ्गै छलखिन एना कऽ गमछा पसारि कऽ, आ भीख देल भए गेलनि तऽ घुरि कऽ ढेकारो नहि देखै छथिन, केहन छै रोड सड़क, केहन छै सगरो। एखन लोकके चिन्है छथिन एखन जे वोट मांगा आबै? नहि, किछु नहि, खाली अनाउंस करिते गेला, भागिते गेल, करिते गेलखिन आ भागिते छथिन। की नाम छै दाइ अहाँके? हमर छी शकुंती देवी। की अहाँके कोन कोन योजना में लाभ भेटलै? हमरा नहि, हमरा अपने सैया बेटा कमेलक तऽ घर बनेने छी, पैखाना कमेने छी। मुखिया जी द्वारा कोनो काज भेलै एको रत्ती नहि, एको पैसा नहि, किछु नहि, किछु नहि। एखन वोट मांगा आबै छथि कि नहि? तऽ आबै छै, कहलियै नहि देब अहाँके, अहाँ की केलहुँ काम, नहि देब। कफन मांग कऽ लए गेलहुँ आ की केलहुँ? की कहला, कहलियनि नहि देब तऽ? चलिते रह। चलते रहला, पर्ची बाँटि कऽ चलि गेल। हँ हँ। एखन जनता के चिन्है छथिन आ पछिला 5 साल में नहि एलथि तऽ तखन नहि चिन्है छथिन? अहाँके नहि भेटल छै? नहि भेटल। जाकऽ कहलियै ने मुखिया जी? कहलियै नहि तऽ आबै छै, नहि कहै छै, नहि भागै छै। हुनकर परिवार कहै छथिन छेबे नहि करै। अहूँके नहि भेटल छै इंदिरा आवास? तऽ मने अहाँ सबके टोल पर कोनो काज नहि भेलै? नाम छी मंजू देवी। मंजू देवी। मंजू देवी। हम मुखिया जी के नहि, अहाँ सबके बात पूछऽ लए एलहुँ हँ। देख सकै छी अपने सब जे लगभग कहि रहल छै जे पूरा टोल पर कोनो काज मुखिया जी द्वारा पछिला 5 साल में नहि भेलै। की नाम छै दाइ? लड़ूबती। की सब अहाँके कोन कोन योजना में लाभ भेटलै हँ? की भेटतै, गरीब दुखियाके जा हेतै सएह ने, खोपड़ा खोपड़ी। घर लए पाइ नहि भेटल छै? नहि, नहि भेटल हन किछो नहि। एगो बाथरूम दैत बना बूढ़ से 400 रुपैआ भेटैए। वृद्धा पेंशन? हँ हँ, भेटै छै 400, ई दैए आओर नहि। जाकऽ मुखिया जी के कहलियनि? की कहबै मुखिया जी के, अबै छथिन बुच्ची, भागि जाइ छै दीदी, चोर ने ई मुखिया नहि। आब ई जीतिन तऽ जे करथिन, ई मुखिया नहि। तऽ आबै छथि तऽ अहाँ सब कहै छियनि तऽ सुनै नहि छथिन? नहि, नहि सुनै छै दीदी कोनो। ओहिना चलि गेला। हँ, अपन भागल गाड़ी लए कऽ, हमरा खंघारो भाग कहतै कि अहाँके तऽ भेटैए 400 रुपैआ, भए गेलै आ भाग। 400 टाका भेटैए, भऽ गेलै। अहाँके की नाम छै? ओ सब की कोन कोन योजना? नहि हमरा घर छै, नहि दुहारि छै, आँ खोपड़ी बान्हि कऽ रहै छियै। जतौ पानि फेकले जाइ छै ओहो गारि दै छै 10टा, आ मुखियाके कोनो सुनवाहे नहि छै। परचाचा मुखिया छियै। की कहै छथि मुखिया जी? नहि जाइ छै पखाना छै, जाइ छै। गेलियनि हँ कहऽ लेल? गेल रहियै। की कहै नहि छथिन? कोनो सुनवाइ छै? कोनो सुनवाइ नहि? नहि। राशन कार्ड सब छै कि नहि अहाँ सब? हमरा नहि छै राशन कार्ड, नहि छै। फॉर्म तॉर्म भरने रहियै? नहि भरने रहियै। नहि। किया नहि अप्लाई, किया नहि केलियै? अप्लाई करबै तहन ने बनतै। हँ, करबै ओहो अप्लाई। इम्हर आंगनबाड़ी सब छै अहाँ सबके इम्हर? नहि छै। नहि, बाथरूम छै। बाल बच्चा सब कतऽ जाइ छै पढ़ै लए? आंगनबाड़ी छै। हँ। खुलल छै कि बंद छै? खुलल छै। खुलल छै। जाइ छै बच्चा सब पढ़ै लए? हमरा तऽ अखन छोटे छै कनिटा। तऽ आंगनबाड़ी में छोटे बच्चा जाइ छै? हँ। अहाँके की नाम है? हमर संझा देवी। की की काज भेलै मुखिया जी द्वारा 5 साल में? मुखिया जी तऽ सब कहबे केलक हन, 10 आदमी से किछु नहि केलथि हन। अहाँके भेटलै या घर तर लए? नहि नहि दीदी, हमरा घर तर नहि भेटल यऽ, नहि। पैखाना बनेने छियै? नहि दीदी, पैखानेके बड़ दिक्कत यऽ, बुझलियै। तऽ मुखिया जी द्वारा की काज भेलै तहन पछिला 5 साल में? ओ किछु करबे नहि केलथि हन ओ मुखिया जी, ओ सुगर खौका की करता? गारि नहि पढ़ियौन, बाकी जे अहाँके कहबाक अछि अपन शिकायत राखि सकै छी, ओहि लए एलहुँ हँ हमसब, लेकिन गारि नहि पढ़ियौन। ओ किछु करबे नहि केलकै, 10 आदमी सब कहलकै किछु करबे नहि केलथि हन। चौपालक टोलमे किछु करबे नहि केलकै मुखिया जी, आ अगर बागी बाद अपन बेटा अथीमे जातिमे जे मन से सब किछु कऽ देलकै, लेकिन चौपाल टोलमे एहि टोलमे कोनो काज नहि। चौपाल टोल। अहाँके की नाम छै? रीता देवी। की दिक्कत छै? घर दुआरि नहि छै। जाकऽ मुखिया जी के कहलियै? कहलियै हन। की कहै छथि? कहै छै हँ, हैया हैया करै छै। एगो राशन कहै छै किछो नहि दै छै राशन कार्ड आर किछो नहि छै। नहि। कहियौ ने, कही ना, कही ना। किया लगलियै की? एक मिनट लिखियौ दीदी। ओ आइ 5 साल से अप्लाई हम इंदिरा आवासके करै छी हन। 100, 200, 300 कागज पत्तरमे दैत दैत मने 10,000 टाका बिगड़ि गेल। ककरा देलियै 10,000 टाका? मने एहिठामसँ ब्लॉक तक हम देलहुँ हन कागज पत्तरके बुकिंग करैमे, आ तैयोसँ झंझारपुर कोर्टमे गेलहुँ अप्लाई करै लए, तैयो नहि आयल इंदिरा आवास। एतुक्का लेवल मने गाँव के अथी में के लेलक है घूस अहाँके? मतलब वार्ड मेंबर की मुखिया की केओ केओ तऽ लेने हेता जे दिएता। नहि वार्ड नंबरके चक्करमे गेलियै आ नहि मुखियेके चक्करमे एलियै बैलियै, कहलकै हम अहाँके दिया देब। दोसर तेसर गोटे? हँ, दोसर तेसर। तऽ ओहिमे अहाँके 10,000 टाका खर्चा भऽ गेलै पर नहि भेटलै? हँ, नहि भेटलै। देख सकै छियै अपने सब जे लगभग हम कोशिश करै छी, एगो बाबा, एकटा बाबा सेहो छथि, हम बाबो सबसँ कनि बात करै छी। की नाम छै बाबा अहाँके? भुवनेश्वर चौपाल। की सब काज भेलै मुखिया जी द्वारा 5 साल मे? कोनो काज नहि भेलै सर। 80-85 घर चौपालके छै, 80-85 घरमे ओ किछु नहि केलथि, किछु नहि केलथि, किछु नहि केलथि। 5 साल मे एकोटा काज? किछु नहि केलथि। झूठ बाजब? अगर अखन हम झूठ कहि दी आ ओ मुखिया आबि कऽ जे 5 गोटा बीचमे देखा देलै ई काजके कए देलकै हो, तखन तऽ हम बुड़बक भए गेलहुँ। अधिकार छै ने, आबि कऽ देखा सकै छै। देखा सकै छनि। ताहि दुआरे हमरा चौपालके टोलमे 80-85 घर छी, कोनो काज नहि केलथि। हे एते एते पानिमे खड़ा छी आ जहाज पर हेबा बैठल छै। हँ, लिख लेलक, गेल पड़ा। वर्षा बरसै छै, पानिमे ठाढ़ छी सब प्राणी। तेँ हुनका बुझा एकटा पन्नी नहि देल भेलै जे ओहिमे रहल, पन्नी नहि देल भेलै। एते एते कष्ट छै। सब मदद मंगलियै ने ओहि समय? खूब मांगलियै। की कहलथि तखन? हैया हैया कल भेट देत, परसू भेट जायत, अहाँ आउ। घुरि घुरि कऽ एहिठिनसँ हुनकर घर एक कोस छै मुखिया जीके, वहाँ जा करके हम लोग भूखे प्यासे सारा सारा दिन कतऽ गेलै मुखिया जी? हैया आबैया, हैया आबैया, आइस घरेमे नुकायल। अच्छा, घरेमे रहै छलखिन। रहै छै घरेमे। अहाँके वृद्धा पेंशन भेटैया कि? जी नहि। नहि? तकर फॉर्म ताम नहि भरने छियै? खूब भरल जे थाकि गेलहुँ, आब चारो चारो पाया सब थाकि कऽ आब बैसल छी। नहि भेटलै? नहि भेटलै। किछु गोटे आओर छथि। अहाँके की नाम छै? बैजनाथ चौपाल। की की काज भेलै मुखिया जी द्वारा 5 एहि 5 वर्षीय योजनामे मुखिया जीके कोनो काज नहि भेलै हन। कोनो काज नहि? नहि, कोनो काज नहि। मनरेगा वाला मे मजदूरी सब भेटलै या कि नहि अहाँ? नहि, मनरेगा वालामे मंजूरी नहि भेटलै हन। एको दिन का नहि? नहि नहि नहि। जॉब कार्ड छै? हँ, जॉब कार्ड छै। तब पूरा 5 साल मे एको दिन का मजदूरी? नहि नहि नहि, नहि कोनो भेटलै। दिक्कत होइ छै तऽ अहाँ सब जाइ छियै ने मुखिया जी के? जाइ छियै तऽ जेबे कहता कि काल्हि चलि आयब, परसू चलि आयब। फेर परसू गेलहुँ, फेर 4 दिन गेलहुँ। आ मजदूर आदमी ओतऽ नहि काम भेटल तऽ दोसर जेना आब ओकरा पाछू पाछू घुमैत रहबै तऽ धियापुता केना खेतै? कहैके मतलब से छै। तऽ अपना काम रोजगारमे लगे ओकरा पाछू 10 दिन घुमबै आ 10 दिन कामे भए गेल तऽ 200 रुपैआ रोज छै, तऽ धियापुता भूखे मरऽ लगै छै। तऽ काम करबै आ कि हम ओकरा पाछू घुमबै? देख सकै छी अपने सब, सही बात कहलथि है जे मुखिया होइत या कोनो भी जनप्रतिनिधि, कतेक दिन लोक अहाँके पीछा दौड़त या फेर अपन समयके व्यर्थ करत? हुनका अपन घर द्वार छनि, केना चलतै? हम सहयोगीसँ कहबनि कि कनि कैमरा पैन कऽ कऽ घर सब सेहो देखा देता जे प्रधानमंत्री आवास योजनामे जे घर बननाइ छै से अहाँ देख सकै छियै जे घर सबके की स्थिति छै। कोनो पर पन्नी टाँगल छै तऽ कोनो फूसके घर छै, कोनो पर एल्वेस्टर देल छै। कोठाके जे घर बननाइ होइ छै प्रधानमंत्री आवास योजनामे से कएटा बनल अछि से अहाँ सबके सामने अछि। लगभग जे स्थिति छै जे एतुका टोलके लोक कहलथि हँ जे 5 सालमे एकोटा काज जनता नहि केलथि, जनप्रतिनिधि सब नहि केलथि हँ, चाहे ओ मुखिया। हम सहयोगीसँ कहबनि कि कनि रोड ई जे गली छै तकरो देखा देता जे लगभग जे गलीके जे गाँवके अन्दरके जे गली सब होइ छै तकर जे पीसीसी होइ छै करेनाइ सेहो जनप्रतिनिधिके या मुखियाके द्वारा होइ छै, लेकिन कतेक काज एतऽ भेलै से अपने सब देख सकै छियै कैमरा पर। आओर नल जल हिनका सबके अनुसार एतऽ छै कोनो पाइपलाइन नल जल वला कल एतऽ छै? हैया सुनै छी। आ नल जलके जे स्थिति छै से ई सब कहबे केलथि हँ। पोल पर एकटा पोल छोड़ि छोड़ि कऽ लाइट एतऽ लगायल गेल छै। जे काज कयल छै से जनता अपने कहलथि हँ जे कयल छै, आओर जे नहि कयल छै से कतऽसँ कहि देता जे अहाँ केने छियै। लगभग जे ओहि एते बूढ़ बाबा छलथि हँ ओहो कहलथि हँ जे दौड़ैत दौड़ैत परेशान भऽ गेलहुँ, ने जे ने वृद्धा पेंशन भेटल आओर ने कोनो काज भेलै। तऽ चलू चलै छी फेर कोनो नव पंचायत, ओतुका जनता सब संगे अहाँ सबके सोझा आबि। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, मधेपुर, मधुबनी।